कक्का रौ भाई आगू देखने लगते धक्का ते भारी छ हो रौ भाई रे हम भारी छियौ कि रास्ता कंडम छौ। हाँ कक्का कहाँ उ मोटरसाइकिल आ कहाँ ई झारखंडी साइकिल? रौ बउआ मोटरसाइकिल जे ल लेलकै ओकरा लकवा मारो, ओकरा खानदान में सब गहन मारू जन्मौ। ई रास्ता देख क किछ याद आबै छौ का? याद केना नहीं आयत? आ बाप रे, गांव पहुँचे से पहले लूट लै छै, मोटरसाइकिलो छीन लेलक आ पूरा पाइयो छीन लेलक। थम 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 आबि गेलियै? हाँ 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 आबि गेला आबि गेला। हाँ हाँ इएह घर छै हिनकर। बुझला कि नहि? ए बाकी मारि देल मारि देल। आबे पाछा पाछा यौ राम खिलावन बाबू यौ। आउ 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 आउ, अहीं के इंतजार करै छलहुँ हेँ तखन सँ। रे छथिन आ आ राम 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 खिलावन बाबू। राम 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 राम। आउ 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 चलू आउ आउ बैठू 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 आउ। हे बैठबा की एना क क मुँह देखैत रहै छै, बैठू। कुशल समाचार सब बढ़िया छै? सब ठीक या, सब ठीक या। अच्छा सफर कोना कटले? सफर सफर त एहन कटल कि तन से धोतियो तक। बचवा सत्य बाजि रहल या। ओ ई गाँव या आ की या? आइयो दिने देखार ओहि दिन हमरा एकटा मोटरसाइकिल आ 50,000 रुपया हो दासा क क छीन ले। एना तऽ नहि हेबाक चाही, बहुत जुलमक बात अछि, बहुत जुल्म भेल अहाँके। कोनो बात नहि, जे होनी होबऽ के छलै से भऽ गेलै, लेकिन ई बाजू लड़का सँ मुलाकात बात हेतै कि नहि? हाँ हाँ ओ बचवा तऽ ततेक काज में व्यस्त रहै छै ने, ततेक फाइल जोतै छै से एको मिनट के फुर्सत नहि रहै छै। लेकिन लेकिन आइ हम रोकि कऽ रखने छी, बजा दै छी अहाँ। हाँ हाँ बजा दै छी अहाँ सब। चुल्हाइ रौ चुल्हाइ। इएह हमर बचवा छै, इएह हमर बचवा छै। देखै छियै हमर घुसा जाइ छै कि बैठबा? काका बैठना पहले बैठना। देखा है पहली बार साइकिल पे हाथी सवार। की ऑमलेट गरम तोरा अलग बार क्या धलल करो के है दिनुरा हैं? मुंह में घुस जब ही काका घटना फिर घटना पहले बैठना धीरे धीरे एक एक जाके आवे ना दही पहले रे। मन कर सीलो उठ पेलो रस कुछ दी जवानी रजू। ये लोग सब देख रहे हैं इतना खराब है ना, ठीक बात नहीं। हाँ एकरा कतौ देखने छियै लागैए। अरे तू देखला ने मुंह निहारे छै, एते के मुंह निहारे छै रे? आब बात पूरा बुझि गेलहुँ। ई तऽ पूरा घरे चोरक सरदार के अइ। रौ बहि देख सार के एकरा नवका पोलियां आ ई दिनू सरवा के पेलुआ बीमारी धेने या। सरवा सब कहीं के एको टा के नहीं छोड़बो, गट्टर गट्टर आइ दागि देबो, बुझला कि नहीं? अरे यहाँ सरवा सब रहा लूटि लेलक, बाप रे बाप। की भेल यौ कुटुम? यौ आइ कथी कुटुम आहे जय जी सभक जय। यौ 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 बैठ के बात हेतै कुटुम, तमसाइ छी के लूट के आ कथी हां मार के मार के फेर कथी अही जय छी। अहीं जाइ छी। आइ नहीं छोड़ब, आइ नहीं छोड़, पकड़ नहीं छोड़ा रे, छोड़ दे के कथी रे, उमर भाई पकड़ नहीं छोड़ा कहीं के। यो कुटुम, यो यो धोती धोती, यो धोती त लेना जाओ यो कुटुम। कहीं के करेजा में फेफड़ा है कि फोफी, आय पिया गाजा बीड़ी सर्वे सब, आय देखत मरवा नहीं देखत, आय काल के जवान छोड़ा के करेजा में दम नहीं रहत। पिछली बेर जका फिर पकड़े रे, हम हु समझेबे करे छी रे, लड़ अखने लड़े जाय तो सब, हे चुप, हे लड़ सब बोले चुप, पैसा पकड़ दिया। ठीक ठीक से का, ठीक ठीक से करिया, ठीक से सुन सुन सुन, कोई जखन बजला तो मुंह कान फुला। हमको नहीं पड़ेगा, नहीं तो मारेगा। सबके देह पर दबेगा। रो भाई रे, ई सब पेशाब करे हो। तोरी भाई मार छोड़ा सबके, तोरी पर का पूछ गेलो, कट्टा भागलो, छोड़ा सब भाग गेलो, कोनिया कहीं के पकड़ ले। हमारी कोई भी नई वीडियो सबसे पहले देखने के लिए अभी सब्सक्राइब करें AM film production by Deepak Deewana को और देखते रहे अपने मनपसंद के वीडियो बिल्कुल फ्री।